गली गली घूमि रहल छी पहिलुक बेर। प्रियांश और तनु के लेल खिलौना। दाय और एहिठाम हमसब रास्ता भुतला गेलियै हँ, बहुत टाइम लागि रहल छै। साड़ी सब खरीदे लेल। हमसब जा रहल छियै कतहु मार्केट और हम हमर छोटकी ननद और बड़की ननद सबगोटा घरमे रहतै और हिनका हम कखनसँ कहलियनि तैयार होइ लए, एखन तक तैयार नहि भेलखिन हँ। बड़की ननदके देखियौ टिप टॉप तैयार भऽ कऽ बाहर छथिन। देख लियौ दुनू बहिनीके, देखियौ दुनू बम्बई वालीके। एहिठाम दिल्ली वाली आब जा रहल छियै दरभंगाके मार्केट। पहिल बेर तऽ नहि, हमरा तऽ बेसियो बेर नहि गेल छै, जहिया जहिया गाम आयल छै तहिया तहिया जाइ छियै। तऽ दुनू बहिनीके लऽ कऽ निकलि रहल छियै, भागि रहल छी। इएह दोकान से ई सब आनै जाइ जाइ छै। देखलियौ मिथिलाञ्चल ब्लॉग्स के यूट्यूब चैनल पर आबि गेल छै। हमसब एखन दरभंगा मे रहि रहल छियै। हँ, तऽ अहाँ लऽ कऽ जा रहल छियै ने? हमही हर जगह लऽ कऽ जायब। अहाँ लऽ कऽ जा रहल छियै। याद सही सही कहबै कि हम लऽ के एलियै, हमही खर्चा करवा रहल छी, हमही सब अरे रहल छी। हम कहलहुँ हँ कि अहाँके 1 रुपया निकालै लेल। निकालबो नहि करब, कहबो करब। निकालबो नहि करब अहाँ। हँ, बुझलियै? अपन साउस के पाइ जमा कऽ के राखू, खर्च नहि भऽ जाय। अपन साउस के पाइ उड़ाउ, हम किया उड़ाउ? हमर साउस तऽ बड नीक। हमरो साउस बड नीक से है, सच कहू। गाइस, ई दरभंगा के महारानी पोखरि छियै और हम छियै महारानी के पोखरि। आई सॉरी, क्या बोलला तू? एहि पोखरि के महारानी। आई पोखरि के महारानी। तऽ ई जे पोखरि छै से महारानी पोखरि छियै दरभंगा के। माछ तऽ हमरा नहि देखा रहल यऽ। ई सब ऑटो देख रहल छथिन लेकिन नहि भेटै छै। एखन तऽ हमसब घरसँ निकलबे केलियै हँ। देखियौ दुनू ननद के समोसा वाली से झगड़ा कऽ लेलकै। समोसा वाली की कहलकै से नहि पता, हिनकर मुँहे देख कऽ हुनका गुस्सा आबि गेलै कि ए एते गोर हम एते कारी केना। हमसब आब टावर तरफ जा रहल छियै ई रिक्शा पर मे बैस के। सीट के पाइ लेतै कते? 20-20। आगे चिन्हबे नहि केलक तऽ पैसो नहि ले। चिन्ह लै छै तऽ बेसी पाइ लै छै। देखियौ हमसब कनि दरभंगा टावर दिस आबि गेलियै हँ, आब जेबै अन्दर। ओना ई ब्लॉग अहाँ सब हमर 3 साल पहिले, हँ, एखन केओ फोन चुरा कऽ लऽ जायत ताहि दुआरे नहि बना रहल छी। तऽ 3 साल बाद हम वापस दरभंगा टावर एलहुँ हँ शॉपिंग करैके लेल। 3 साल पहिले आयल रहौं, अगर अहाँ सब हमर सबके ब्लॉग देखने हेबै तऽ। और हम कनि मोट भऽ गेलहुँ हँ ताहि दुआरे डबल चिन देखा दऽ रहल यऽ। एहिठाम हमसब एलियै हँ साड़ी लै लेल, कॉटन के साड़ी। दुनू बहिन एहिठाम खुसफुस खुसफुस कऽ रहल छथिन चुपेचाप दोकान पर मे। और हमरा बहुत नीक लागल ई ब्लैक साड़ी जे टांगल रहे, बट पाबनि तिहार के साड़ी लै छलियै ताहि दुआरे ब्लैक कलर के जे साड़ी रहे से नहि लेलियै, कियाकि सबके दै लेल कॉटन के साड़ी लै छलियै और पाबनि तिहार के मौका रहे ताहि दुआरे नहि लेलियै, कियाकि सबके लाल पियर देबाक रहे। और साड़ी किने के बाद हमसब आबि गेलियै हँ ई लहठी के दोकान पर मे। हम अपन बरसाइत के पहिलुक बरसाइत के लहठी एहिठाम से लेने रहियै और पिंक वाला हमरा बहुत नीक लागल रहे, बट एहिमे साइज नहि रहे। और जते हम साड़ी अनने रहियै बॉम्बे से, हम ककरो चूड़ी नहि अनने रहियै, लहठी नहि अनने रहियै। एहिठाम हमरा सब साड़ी के मैचिंग, एकदम मैचिंग वर्क, मैचिंग स्टोन के साड़ी के डिजाइन के हिसाब से हमरा एहिठाम लहठी भेटल हँ। तऽ एहिठाम हम सब गोटा लहठी के शॉपिंग कऽ रहल छलियै। मुंबई से तऽ अनने नहि रहियै एकोटा। दुनू बहिन एहिठाम बैस रहल छथिन, हमरा एहिठाम ठाढ़ करेने छथिन पाइ भरै लेल, बुझलियै? देखियौ ने, आरामसँ बैसल छथिन आओर इहो बैसल छथिन। तेज आवाज। हमरा एहिठाम बैसेने छथिन। हँ, पाइ भरू, हम दुनू बैसल छी। हँ, तऽ काजे हमर सबके सएह छै ने। देखियौ हिनका, देखियौ। लेनदार सब छियै, देनदार नहि। लेलखिन आइ पूरा एहिठाम से एहिठाम तक पसारि लेलखिन हँ। ई लहठी के दुकान पर हम दरभंगा टावर में अपन बरसाइत के बाद आयल रहिए। अपन बरसाइत के लहठी हम एही से लेने रहिए। तखने हम ई दुकान पहिलुक बेर देखने रहिए और एठाम हर प्रकार के, हर रंग के, हर एम्ब्रॉयडरी के लहठी छै। कथी कहलिए? बौआ छै हमर, किछु बुझै छै एखन? अच्छा, तऽ हम नहीं बुझै छियै। बुझै छै किछु लऽ रहल छै, ई नहि बुझै छै कि की भाव भाव भऽ रहल छै। ताहि दुआरे हम मम्मी के संगे लऽ कऽ आबै छियै। देख मम्मी। सॉरी, हमर साउस। जा। सॉरी, जेठ साउस। पदवी दऽ रहल छै बड़का से। बड़की ननद जेठ साउसे होइ छै। आपको हम दिखा, देख लीजिए आप। एक नग वाला, एक नग वाला बिंदी कहाँ लगे पापा? ठीक, हम देखा। लिअ। तखने हमरा सबके आशीर्वाद मिलतै। हीरा। तखने ने। देखिए। सुबह सुबह सबके होबऽ के चाही। भाई, पहिले हमरा सबके इएह रहै छै। चलू, दुकान के नाम से आया पहिले देखलिए ना। अच्छा अच्छा, एहिठामसँ हमर सबके मूड़न के लहठी वाला चूड़ी के जते रहै सबटा भऽ गेलै। आब हमसब जाइ छी दोसर जगह। शुभ के काज वाला लहठी रहे, ताहि दुआरे ओ भगवान के छुआ के देलखिन। आब हमसब आबि गेल छियै भगवान लेल सामान ले लेल, भगवती सब लेल। तऽ एहिठाम हमसब अचरी देख रहल छलियै और जते सामान लागै छै मूड़न मे भगवती जी के चढ़बै लेल, सएह सबटा देख रहल छलियै। और एहिठाम पागो बहुत नीक बिकाइ छलै हँ, मिथिला पेंटिंग वाला, और बरसाइत के बियैन सब सेहो बिकाइ छलै, कियाकि ई मई के टाइम छै तऽ जून मे तऽ बरसाइत छै हे। कथी कहलियै अहाँ? कहियो कहियो अहाँ सबके ब्लॉग बनि रहल है। दीदी, हिनका देख कऽ सामान दै ले। ऐसे पहलो तो आयल रहियै 2-4 महीना पहिले। हुनका हमसब ओहिठाम बैसा देने छियै। ए, टूटि जेतै। अरे, ओ मजबूत नहि छै, टूटि जेतै। अहाँ बैसबै तऽ केहनो केहनो मजबूत सब टूटि जाइ छै। ई क्वेश्चन बियाह ने एखने लऽ लै छै। छै बरसाइत 16 के और एखन कहै छथिन कि बियाह ने एखने लऽ लेतै। कतेक कतेक? जी, 2050। कतेक? 2050। बोल वाला होना चाहिए। 10 20। हाँ जी भैया, ठीक है, छोड़ो। इनका भी शॉप का नाम ले लो, इनका भी शॉप का नाम। हाँ। मैं अलग अलग दे दूँ। एहिठाम अचरी लै के बाद हमसब रियू के जे उपटन लगतै, ताहि लेल एकटा प्लेट देख रहल छलियै हँ। बेसिकली जग मूड़न मे से उपटन लागै छै। सबटा सामान दऽ रहल छथिन। हिनका देख देख के दऽ रहल छथिन। लेकिन मैडम के मुँह देखू, ताहि हिसाब से देखू। आब हमसब जेबै किछु खाय वाला चीज लऽ कऽ घर पर। पीसी भऽ गेल छियै। पीसी सब, ई सबके पीस के रखू, पीस देबही। ओ लोही सब पीस देबही। और हम बराबर देख रहल छी कि मिल रहल छै कि नहि मिल रहल छै सामान। हिनको ब्लॉग बना देलनि। आब से मिनी ब्लॉग चैनल, एकटा और चैनल स्टार्ट होय चालुए वाला छै। होय वाला छै ने। हाँ, बस फेर तखन कथी छै? आब नूनी रात थोड़ी ने। नूनी फुफरी लागै छै ने, ओ वाला चैनल। चैनल पर कहीं नून तेल। हाँ, चैनल पर कहीं नूनी फुफरी नहि, नून लागै तेल छै। नाम छै। हमरा बेसी कोर लागै छै नहीं। एक शर्त पर नहीं कहबै। हाँ, अगर किछु दिलेबै तऽ नहि कहबै। की दिएबै? सबटा दिएल पर ने मनिका तो खाली अखन बाकी की बाकी छै। हाँ, देख लिया काटे। एहिठाम हम दरभंगा टावर के गली गली घुमि रहल छियै, कियाकि हम कहियो एना मार्केट आयल नहि छलियै, तऽ पहिलुक बेर हम गली गली घुमि रहल छियै। हिनका हिनका देखियौ, एते सामान सब लऽ के आब ई खाय लेल बैसलखिन हँ। एहिठाम हमरा कचौड़ी सेहो भेट गेल, बट ई लिट्टी रहे। हाँ, दरभंगा के लिट्टी। तो यहाँ अब रियांश और तन्नू के लिए खिलौना लेबऽ लेल एकरो सब हमर सबके इंतजार कऽ रहल छै, खिलौना और खाए वाला चीज सब। देखियौ, सामान लऽ कऽ रातिमे, ई दरभंगा छै, बम्बई नहि छै जे रातिोमे अहाँ सब घर जेबै। हमरा पकड़ेलखिन हँ ई जे खसै नहि। कहू तऽ, एते सामान हम पकड़बै? आब देखियौ, हमरा एहिठाम बैसा देलखिन और हम केना जा रहल छी। चलिए, भैया पाँच गो वाला छोड़ि देलखिन। रानीपुर, महारानी पोखरि, दरभंगा जिला, दिल्ली मुम्बई से आयल लोक सब आब अपन घर जा रहल छी। किछु कहै वाला छथिन? की कहलियै? नहि, आब तऽ हम बम्बई वाली हो गेलियै, एक्स दिल्ली। ई सहरसा वाली छथिन, ई अरेर वाली छथिन, हम हैठी वाली वाली छी। नहि, अहाँ आब लदौर लदौर वाली वाली भऽ गेलियै। ई दुनू लदौर गाम के बेटी छथिन, हम पुतहु। हमरा से देखियौ कते बड़का सामान उठवा रहल छै। नहि, में कोन रास्ता से लऽ के जाय? हम सब ने दोसर रास्ता से जा रहल छलियै, ताहिठाम ने भोज होइ छलै, तऽ दुनू बहिन कहै छलखिन मजाक मे कि पारस लऽ चलै छै घर मे। फाइनली घर आबि गेलियै, आबि गेलियै। बस। एहन रास्ता रहे, बड़ा बेटा भी खड़ा है। हाय। बोला। दाय एक दुकान से ले लिए, फिर सबटा ग्रीन कलर में। हाँ, ई बढ़िया छै ना? हाँ, और डिजाइन सबके नीक लगै दीदी के, प्रिंट और अथी। जते साड़ी लेलियै से मम्मी के देखा रहल छी। कोनो कोनो में फोटो छै, कोनो कोनो में फोटो नहि छै। ई कनि अथी पर टाइप पर छै, पटोला टाइप पर। ई एक मुट्ठी के साड़ी छै, चिरते देरी बहुत सॉफ्ट छै। ई भेलै ई। हाँ, छै सूती है। ओ कोनो अलग वाला नहि रहै छै, एकदम अथी वाला, सॉफ्ट वाला से। दुनू के डिजाइन सेम छै, कलर अलग अलग।